हे भगवान, हे किशोरी जी, जय भगवान, जय दीनानाथ बाबा। हे दीनानाथ बाबा, हमरा पोता के पास कर दिहा। की हाल है? जय तुलसी मैया, जय तुलसी मैया, हमरा पोता के पास कर दिहा। 1.25 किलो लड्डू चढ़ाबो, हमर पोता पास भऽ जाए। जय तुलसी मैया। जय तुलसी मैया, जय तुलसी मैया, जय तुलसी मैया, जय तुलसी मैया। हे तुलसी माता, दया करिहे हमरा पोता पर। जय तुलसी मैया, जय भगवान। हमर पोता के पास कर दिहा। हमर पोता कई दिन से भात नहीं खाई हब, नाश्तो नहीं करे, चायो नहीं पिए हब। गोर लगै छियो। हे भगवान, हे महादेव, हमरा पोता के पास कर दिया। हमर पोता कुछो नहीं खाई हब, बड्डे कानै छै। दया करिया हमरा पोता पर। हे 56 करोड़ देवता, हमरा पोता पर दया करिहा। हम तोरे पास लगेने छियो। हमर पोता हमरा गोर लागि के गेल, हम तोरा गोर लगै छियो, पास कऽ दिहा। जय भगवान, जय भगवान, जय भगवान। कनिया हाँ, नहा लो। हाँ माय, नहा लेली हम। हे तऽ भगवान के पूजा उजा कर ना। देखो आइ बौआ के रिजल्ट निकलते, कहियो भगवान के पास भऽ जाए। माय पासे होते, कते चिंता कइने छी, तैयो हम पूजा कऽ दै छी। कऽ दो भगवान के निमन से कहियो। देखो खाना नहीं खाइ छी कई दिन से चौरा। हम पूजा कऽ लै छी, अहाँ जाके खिया दियौ। तो अहूँ चला ना। ये माय, हम खाना काटि दै छी, अहाँ दऽ दियौ। वाह। माय, हाँ, कही जाले रिजल्ट नहि होतौ ताले आइ नहि खबू हम। वाह, देखी केना करियै हम। आ हमरा तऽ टेंशने बुझाइ, हम कहै छी रिजल्ट आबऽ से पहिने ओकरा खिया दी। हम जाइए कह। हाँ चल चल ना, नहीं खाते केना कह कऽ। कथी कहू? चल माय, कहियो हम कहलियै। ए तऽ चल बौआ। हाँ दाई। चल ना, खोगा ना। ए रिजल्ट अभी नहीं हो, लेके ना खा लो। रे तऽ रिजल्ट अयबे कर, तू नहीं देख तऽ मुँह कान सब सुखल हौ। कई दिन से तू खाना नहीं खाइ छै, पानी नहीं पियै छै, एगो चायो नहीं पियै छै। 12 बजे के टाइम छली, 1 बाजि गेलै, अभी तक ला नहीं अलै। मोबाइले में रिजल्ट अतै। हाँ, वही में अतौ। हम्म। तो ताले अब अतौ तो वही में रहतौ। नहीं चल ताले खा लेगा। नहीं नहीं, हम ई छोड़ के नहीं जाबो। एते मेहनत से एते साल पढ़ने छियै, अतै तभिए सर्च मारबे आ चलि अतै, बुझले? जो अभी किनका हमरा माथा डिस्टर्ब हव। देखै छी हमरा, हमरो नहीं भूख लगे, तो नहीं खाइ छै तऽ कोइ नहीं खाइ छै। तऽ ले, आब तू कहै छी ओहिमे आयत तऽ हम कथी करियौ? हमहूँ जाइ छी ताले, हम बैठ। कनिया देखली माय? हम नहीं खाइ छी। देखो ना कथी होतै नहीं होतै। हे भगवान, बड टेंशन लगे। चला बौआ के कहियो कहि। गो बेटा के। केना कथी होतै रे बौआ? रे, की करतौ नहीं करतौ? कहै छी हमरा रिजल्ट आयत तब हम खबौ। आब देखी तऽ ई कोनो बात भेल? की करतौ नहीं करतौ? गे, तो सब कोन टेंशन में छै? हैं, दिमाग ना हो। कहूँ भूखले रहि जती तऽ ठीके है, आब रिजल्ट अथी रहे, हमर बेटा पास होबे करतै। 24 घंटा में 20 घंटा ओ पढ़ै छै। हैं, नहि कोनो चीजके अमल है, नहि गुटखा खाइ छै, नहि पान खाइ छै, नहि पराग खाइ छै, नहि सिगरेट पी छै। ओ खाली पढ़ै छै। उएह तो तऽ पास टेंशन- होती ने। उएह तऽ टेंशन होइए, ओते पढ़ै या कहूँ कोनो गड़बड़ भेलै तऽ ओ की करतै नहि करतै, ओहि लए कऽ हे छै खा ली। अशुभ बात नहीं बात जो, नहीं अशुभ आदमी जो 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 नहीं जो। अहाँ जा तऽ जा कोनो ओने। बाते नहि बुझि रहल छी। हे बौआ, सब कोइ नहीं कोइ खाइ छै, ओकरे टेंशन में। आब कोइ जाही पानी लऽ कऽ तऽ पानी नहि पी, कोइ लाही चाय लऽ कऽ चाय नहि पी। कहै छै हम जाले नहि देखबो ताले। तऽ डर नहि होतै। गे ओ पास होबे करतै माय, चिंता नहीं न कर, देखी न तो रिजल्ट अथी हमहूँ बैठल छी हैं। हम अपने जैसे जते देव पितर है जते है, जैसे ब्रह्म स्थान महारानी जी, जानकी माई, बजरंग बली, शंकर भगवान, सबके मानने छी, ओ पास होबे करतै। हमहूँ तऽ सब भगवानके अभियो पूजा करियै, सब दिन पूजा करै छियै, हमर पोता पास हो जाए, हमर पोता पास हो जाए, हे भगवान। बिना मतलब के जे है से पास होती तो सब टेंशन नहीं ले जो ले। या दीदी, या दीदी, या बौआ फेल भऽ गेलै। जमाई या बौआ गे, फेल भऽ गेलै ये। जमाई हाँ, गे। चिचियाइ ये दीदी। कथी करी आब के दैया के दैया। ये दीदी, ये दीदी, ये कते कोने ही जइयौ ना, ये ये केना केना फेल भऽ गेलै ये? बहुत साल के मेहनत माय गे खराब भऽ माय। गेलै। गे माय, गे माय, ये केना फेल भऽ गेलै ये? आ, कथी भेलैया? केला कने छ? ये माय, ये माय, कथी भेलैया? ये बौआ केना फेल भऽ गेलै ये? फेल भऽ गेलै? गे दैया, गे दैया, गे साल भर पढ़ै छलैया, अन्न पानि त्यागने आई। ये सबसे पैसा बर्बाद भऽ गेलै। ले हम जाइ छी बौआ के कह। गे दैया, रे बौआ, बौआ रे, रे बौआ, रे बौआ। हैं? कथी भेलै? बौआ, गे दैया, रे बौआ, पायल भऽ गेलौ रे। आहा। रे साल भर पढ़ल कैया आके पायल भऽ गेलै रे। रे केना आब बौआ रहतौ रे? अरे जा देखी ना, चल ना। केना होतै बौआ? चुप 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 ना, चुप ना। आ भगवान के जे मर्जी होतै से होतै ने। चुप। कथी भेलो? कथी भेलो? कथी भेलै हैं? चुप ना, चुप ना, चुप। हैं? एमे तऽ पास है रे। कथी भेलो? कथी भेलौ? केना कन छै? ग्रुप में सबसे बेसी मार्क हमरे आयल है। देखी तऽ सबके ई पास केहन है। पूरा देखो भगवान, जय भगवान, पास जय है भाई के। कहने छी ओ जय बजरंग बली, जय बजरंग बली। हे भगवान, जय हो भगवान। रे गधा, सबके जीव उड़ा देले। हमरा बुझाइ छलै फफड़ा निकलि गेल हैं? अरे पास होतै तऽ कनतै। ये ओहू बेर जे पास भेल रहै तऽ मारे कोन है। ई छोरा के कोन आदत है? हमरा तऽ हार्टो अटैक बुझाइ छलै चलि आयल। हम तऽ छटपटाय लगली है। ओम्हर कनिया चिचियाइ छै जैसे बाप बाप। अरे भरि घर के लोग के कना देली, चुप जीव ना। उड़ा देली। एहन कहूँ बात भेल ये? फेल होई तऽ ई हंसी है आ पास होई तऽ कोन, ई कोन बात भेलै? यहाँ के बाबू जे कहे, गर्मी में नहीं नहाया, जाड़ा में नहाइए। हाँ, अजीबे आदत है। जो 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 ना। चल। खो खो अथी प्रसादी तरसादी चल। चढ़ो के भगवान सबके। भगवान सुन के जाइ जय छी गोर सब लग। मानने छी है, पार्टी चलती, भोज होती। चल, चल, चल। हट तेरी आब के। जहिया जहिया कमते तहिया तहिया अपना घर में कहबै खुशी के ई खबर। कम दिया सबको रहा सब। हाँ, आब एकरा लगल नहीं सब कोई कान। चल।